हैया देखियो लागल यऽ दरभंगा स्टेशन पर वंदे भारत। हम और भाईजी आबि गेल छियै स्टेशन। नाम छै रानी कमलापति रेलवे स्टेशन। ई भोपाल के स्टेशन छियै जेकर नाम पहिले हबीबगंज छलै। एतय से हमर सबके ट्रेन छै वंदे भारत। और देखबै छी की केना छै। बहुत वीडियो में तो देखने हेबै अहाँ सब ट्रेन के बारे में। हमहूँ अहाँ सबके मैथिली में बतायब केहन की छै। देखियौ पहिले लागैत हैत कि एयरपोर्ट या मेट्रो स्टेशन, बिल्कुल नहि। ई भोपाल के रेलवे स्टेशन छै। और अहाँके मतलब की कही, एतेक खुशी भऽ रहल यऽ कि एहि तरहके डेवलपमेंट इंडियामे देखै छी। तहन कहत कि आदमी कतेक लोक गवर्नमेंट काज नहि करै छै। महाराज नीक गवर्नमेंट चुनियौ। अहाँके रेलवे स्टेशन तऽ कुकुर सब घूमै छलै, ओकरो एयरपोर्ट बना देत। ठीक छै। और बढ़िया, बहुत बढ़िया डेवलपमेंट भोपाल के, स्पेशली रेलवे स्टेशन के। जा रहल छथिन यार, के कथी रेलवे स्टेशन छै? हाँ, ओ my God, एकरा कहै छै डेवलपमेंट। सब कई तरीका के डेवलप कयल गेल छै स्टेशन के। रियली कहि रहल छी, बहुत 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 प्राउड फील भऽ रहल छै। ऑनेस्टली कहि रहल छी, एकटा भारतीय भेलाके और एहि तरीकाके रेलवे स्टेशन डेवलपमेंट तऽ आब की चाही इंडियामे। खैर छोड़ू, ट्रेनो वंदे भारत छै तऽ स्टेशनो ओहि लेवलमे बनायल गेलै। ई सब कनि ठीक लागि रहल छै नहि? दरभंगो एहनो डेवलपमेंट हेबाक चाही, मधुबनी एहिना हेबाक चाही। अहाँ कमेंट करू हेबाक चाही कि नहि। मजाक केलहुँ हम, कनि चेकआउट करैमे कनि हल्का टाइम लागि गेलै। ट्रेन पहिलेसँ आबि चुकल छै। इएह छै वंदे भारत। और अगर अंदरके शो हम देखबै छी। और ओना दरभंगा स्टेशन पर नहि, भोपाल पर लागल छै। भोपाल, भोपालके सबटा बतेबे करलहुँ। स्टेशन साफ सुथरा या किछु। अपन बोगी ताकि रहल छी हमर भाईजी। और वंदे भारत में पहिलो बेर पैर रखलहुँ। और हमर सबके सीट सीट्स वगैरह छै। अपन सबके 8-9 छियै ने। बढ़िया तरीका से देखियौ, मतलब बनायल छै। डिस्प्ले लागल छै, सेंसर लागल छै। ठीक छै। पहिले आदमी की छलै नहि छलै मैटर नहि करै छै, लेकिन अखुनका टाइममे इंडिया एकटा वेल डेवलप नेशन हम कहि सकै छियै। ई सब मामलामे डेवलपिंगो नहि कहि सकै छियै हमर हिसाबसँ। ई सब ठीक, बहुत बहुत चेंजेज भेलै, बहुत चेंज। नीक लागै छै कि एहि तरीकाके तरक्की जे छै। अहाँ कमेंट करू ई भारत तरक्की कऽ रहल यऽ कि नहि कऽ रहल यऽ। अहाँ कमेंट कऽ सकै छियै। बहुत आदमी गाइरो पड़ब, ठीक छै। खैर कोनो बात नहि, आब आदत भऽ गेल छै, ठीक छै। लेकिन हमरा जे चीज नीक लागै छै नीक लागै छै, खराब लागै छै खराब लागै छै। ज्यादा हमरा घुमायल फिरायल नहि यऽ गपके, से अहाँ सबके पता हैत। वॉशरूमके बात करी तऽ देख सकै छी नॉर्मल। ई तऽ हम सफरोमे हम देखै छियै, कोनो चेंजेज नहि। ठीक छै, वॉशरूम ठीक छै, साफ छै, सुथरा छै। और मेन साफ सुथरा तऽ सब जगहके वॉशरूम रहै छै, लेकिन मेंटेन जे छै एतुका पब्लिक करै छै। तऽ I hope कि एतुका मेंटेन रहतै बढ़िआँसँ। 5:40 टाइम छै और 5:40 भऽ गेलै। गेट बंद भऽ गेलै। देखै छियै आब ट्रेन कतेक सेकेंडमे खुलै छै। ऑलमोस्ट टाइम पर 5:40 टाइम छलै और 5:41 में ट्रेन खुजि गेल वंदे भारत। ओहि हिसाबसँ देखबै कि पूरा भरल छै सेहो नहि कहि सकै छी। सीट सब खालियो छै। आगू स्टेशनो पर हेतै। मे बी कनि एक्सपेंसिव ज्यादा छै तऽ आदमी प्रीफर नहि करैत हेथिन, लेकिन ठीक छै। हम तऽ कहब कि ट्रेन अखन तऽ जर्नी स्टार्ट भेल है। एंड ऑफ मतलब हम जरूर अपन समरी बतायब, अपन एक्सपीरियंस जरूर बतायब। रानी कमलापति रेलवे स्टेशन, शायद एकर नाम बदलल गेल छै। और की कही, देखै छियै खाना ताना की अबै छै। हम तऽ पते अहाँ सबके हम खाना संगे हमर कतेक लगाव छै। छओ बाजि कऽ आठ मिनट बजले। देखो चाय के लेल गरम पानि और दूध और बिस्किट देल गेलै हँ। मतलब भोरमे चाय, ई तऽ राजधानी, मतलब एखन तक हम जतेक भी ट्रेन चढ़ल छी ओहिमे एकटा वन्दे भारत नहि चढ़ल छलहुँ और शायद एकटा शताब्दी नहि चढ़ल छी, तेजस चढ़ल छियै, राजधानी चढ़ल छी, दुरंतो चढ़ल छी, सबमे चाय इएह तरीकासँ भेटै छै। आ मात्र हमर एकेटा बाँकी रहल है ट्रेनमे, ट्रेन छै कते तऽ शताब्दी, जनशताब्दी चढ़ल छै, शताब्दी नहि चढ़ल छै। जे अबढंग आ बाटक हैब ओ चाय बनेनाइ सीख जायब। एहिमे सब गेल ना, एकर सच कही तऽ सबसँ बिस्किटो अलग देने छै और चायो बनबैके तरीका अलग छलै, मस्त मजा आबि गेल। भोरवामे बैसल छलहुँ तहन तऽ अनार छलै, आब देखियौ कुहासा चारू तरफ और ट्रेन अपन स्पीडसँ चलि रहल छै। अहाँ बुझियौ कि तकरीबन जे छै 800 किलोमीटर जे छै हमसब 8 घंटामे जर्नी कम्प्लीट करबै, तऽ एवरेज स्पीड ऑलमोस्ट 100 के छै। तऽ स्पीडमे अखन ट्रेन कनि कम बुझाइ, लेकिन बहुत पिकअपमे ई ट्रेन चलि रहल छै। जखने लाइट एतै तऽ अहाँके देखायब हम। अहाँ सबके एकटा सीन याद हैत कि शाहरुख खान जे छै मतलब दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मे, ठीक छै, गेट पर ठाढ़ रहै छै और लड़की आबै छै। लेकिन यदि इएह ट्रेन इंडियामे चलऽ लगै तऽ ओ सीन नहि भऽ सकै, कियाकि ऑटोमेटिक डोर लागल छै। तऽ केना हेतै, कमेंट जरूर करब अहाँ सब। कहलहुँ मजा लागै छलै ने, मानि लिअ तऽ शाहरुख खान ठाढ़ रहितै आ ट्रेन, मतलब ई ट्रेन जे छै ने खुजैसँ पहिले बन्द भऽ जाइ छै, तऽ बेचारा शाहरुख खान काजल ओहि फिल्ममे तऽ नहि बनितै, लेकिन पार्ट 2 जरूर बनि जेतै। ठीक छै, अहाँ सब देखने छी दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे। ई बात तऽ मानऽ पड़त कि हरेक मैथिलके अपन मिथिला स्वर्ग लागै छै, लेकिन इहो बात मानऽ पड़त कि हरेक आदमीके अपन जगह स्वर्ग लागै छै। डेवलपमेंट तखने भऽ सकैए जखन 100% पब्लिक जे छै अपन इलाकाके आगू बढ़बऽ चाहतै। इएह हम एम पी संगे देखलियै, एतुका इंदौर सिटीके जे छै स्वच्छ सिटीके अवार्ड भेटै छै हरेक साल और बहुत बढ़िआँ एतुका माइंड सेट छै। अपन बिहारमे कनि ने कनि एहि सब चीजपर वर्कआउट करऽ पड़तै। देखियौ नाश्ता देल गेलै, करीब 7:30 भऽ रहल छै। I think एहिमे ब्रेड हेतै, ई नमकीन टाइपके और एप्पी चायके लेल और यह ऑमलेट और चायके पानि आबि चुकल छै। कि एगो हम छी नॉन वेज लवर, झूठ किया तऽ हमरा ऑमलेट भेटल है और अहाँ सब यदि भेज लेने रहितियै तऽ अहाँ सबके भेटतै I think ककलेट टाइपके भेटतै नाश्ता। हमर सबके घरमे नॉन वेज किछु ज्यादे रहै छै। आब जे वीडियो देखैत हैब अंडा उंडा नहि खायब खाइत हैब तऽ माफ करब, जे रियलिटी छै ओ हम देखेलहुँ हँ। और बढ़िआँ छै, बहुत बढ़िआँ। मेट्रोसँ सफर करने हेबै ने अहाँ सब तऽ जस्ट लाइक मेट्रो कॉन्सेप्ट पर गेट छै और अपने आप ओपन होइ छै, अपने आप क्लोज होइ छै। पहिलुक स्टॉपेज एकर छै झांसी और आदमी सब देख रहल छै, चढ़ि रहल छथिन। अब झांसी जे छै एकर पहिलुक स्टॉपेज एलै हँ। बाकी रूटके जानकारी बादमे देब, ठीक छै। हम तऽ बस बतबऽ चाहै छी फीलिंग अपन। और देख सकै छी अपने आप, मतलब जस्ट लाइक मेट्रो जकाँ। ई सब चीज इंडियामे नया नहि छै, लेकिन ट्रेनमे एहि तरीकासँ एना नीक लागि रहल छै कतहु ने कतहु। 10:41 भेलै और ट्रेन एलै ग्वालियर। ग्वालियर की फेमस छै अहाँ सबके पता यऽ किछो? कि हमरा कनि ग्वालियरके बारेमे आइडिया नहि यऽ, अहाँ सबके पता है तऽ जरूर कमेंट करू। एहिमे देखियौ स्पीड अहाँ सब देख सकै छियै, करीब 129 किलोमीटरके स्पीडसँ चलि रहल छै और अगला स्टॉपेज जे छै मात्र 85 किलोमीटर। बट अहाँके फील नहि हैत कि ट्रेन एतेक स्पीडमे छै, स्टेबिलिटी बढ़िआँ छै और फील नहि होइ छै कि मतलब ट्रेनमे अहाँ ट्रेवल कऽ रहल छी। ई सब मामलामे कनि ट्रेन बहुत बढ़िआँ छै। 11:30 बजे करीब खाना भेटलै हँ। एहिमे छै जे पराठा खोलि कऽ देखबै छी, जी खोलि रहल छथिन। एहिमे की सब छै देख लियौ। हमरा हिसाबसँ छै चावल, दालि, चिकन, अचार, पराठा, दही, एक सारा चीज छै। खाना क्वालिटी बहुत बढ़िया छै ट्रेन का, बहुत बढ़िया। लास्ट में मिलत एकटा आइसक्रीम अमूल कूल का और एक संगे आप किछु नहि भेटे वाला छै। उम्मीद यऽ कि वीडियो नीक लागल हैत अहाँ सबके। और मात्र 60 कते 73 किलोमीटर छै, तऽ ऑलमोस्ट ई 35-40 मिनट छोड़ि देतै। हम चाहै छी मतलब ई वीडियो बनबैके आओर पर्पस छलै कि जे जर्नी अपना सब एतेक देखै छियै भारतेके पार्टमे, जे एतेक आदमी जाइ छै जेना तेना, मतलब बुरा हाल, ठीक छै, बहुत ही गन्दा तरीकासँ, उएह भारतमे एहनो ट्रेनके जर्नी भऽ रहल छै। वन्दे भारतके मांग अपन सबके जिलामे हेबाक चाही, अपन सबके मिथिलामे हेबाक चाही। और सिर्फ और ई मतलब भारत बिहारोके अदर कोनामे चलै छै वन्दे भारत, पटनो जाए लगलै हँ, ठीक छै, तऽ दरभंगा किया नहि, मधुबनी किया नहि, एतेक नीक सर्विस, सब किछु एतेक बढ़िआँ। 5:40 छलहुँ, ठीक छै, ट्रेनमे बैसल, मतलब खुजि गेल छलै, 5:15 बजे ट्रेनमे बैसल छी और यह ऑलमोस्ट 1 बजेवला यऽ, 1:15 ई उतारि देतै, ठीक छै, एकर टाइमिंग छै, तऽ ऑलमोस्ट टाइमे पड़ै छै, एखन शायद 12:45 भऽ रहल छै। एक एतेक थकान जे लेवलके मतलब 8 घंटा 9 घंटाके जर्नी हेबाक छै, बिल्कुल नहि भऽ रहल छै। और यह ट्रेन मतलब ई बुझियौ कि 2 घंटा 3 घंटा एक्स्ट्रा और चलते आदमी गाम पहुँच, दरभंगा पहुँच जेतै, मतलब ओतेक डिस्टेंस ट्रेवल कऽ लेतै। तऽ समझि सकै छी कि मतलब कतेक अपना सब पिछड़ल छियै, कतेक तरीकाके छै। ताहि दुआरे ई वीडियोके एकटा ई मकसद कि अपन तरफके ट्रेन 100% चलबाक चाही। और कनि एटलीस्ट अगर सालमे 1 से 2 बेर जाइ छी, एहन एहन ट्रेन चलऽ लागत, वादा करै छी 2-3 महीना पर तऽ एक राउंड अपन गामके तऽ भऽ जेबे करतै। बाकी लहर ललकार हेतै, मिथिला जय जयकार हेतै। और अहाँ से वीडियो नीक लागल है तऽ शेयर कऽ देबै और वीडियो अहाँ सब नानी गानी पेज पर देख रहल छलै।